छै नाती दुसलक नाना के ठेठी धोती नाति कहै छै ठेठी धोती लटपट साँची मुठिए के टीक आँखि नीच काँची हाथ फराठी कान सजौने गमछी चोट सरखाना के यौ हमरे ब्योते धोइत बढ़ल अछि चोरो डपटे थाना के नाती दुसलक नाना के चलते शहीद चौक पर ओहि दिन 12 जनवरी 12 अगस्त 1942 ईस्वी में से ओहिठाम जे छै से लोग सब गेलै झंडा फहरबै लए ताहिठाम गोली चललै तऽ ओहिठाम एकटा आदमी के गोली लागि गेलै ताहि नाम पर ओ शहीद चौक भेलै। अच्छा, हाँ। आ ओतऽ जे छै फुलपरास मे सेहो देवनयन गुरुमैता के भातिज एकटा रहथिन रामनयन गुरुमैता के बेटा भुवनेश्वर गुरुमैता, ओ भुवनेश्वर गुरुमैता जे छै झंडा जाके फहरेलखिन। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अहाँ सबके जानकारी के लेल बता दू, अखन हम जयनगर में छी और जयनगर जे छै मधुबनी भारत और नेपाल के निकटवर्ती सीमा क्षेत्र पड़ै छै। और हमरा सबके संग बैठल छथि मेहमान के रूप में, हमेशा नव नव एक लऽ के चेहरा लऽ के अबै छी। आइ हमरा सबके संग लेखक, साहित्यकार और प्रधान अध्यापक छनि जयनगर हाई स्कूल के और कवि सेहो छनि। हिनका से जानकारी लेब और 2-3 टा हिनकर किताब निकलल छनि और हिनके मुँह से पूरा हिनकर जीवन के बारे में, हिनका जे की हिनका जे लगलै जे किताब लिखलखिन, कहीं ना कहीं हिनका से बात करब और जानकारी लेब। सर, सबसे पहले अपन के स्वागत है मिथिला सिटी न्यूज चैनल में। अपनों के स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। एक छोट परिचय के साथ अपन विचार राखल। हमर नाम भेल नारायण यादव आ घर भेल अंधरा ठाढ़ी लग डुमरा छै आ पिताजी के नाम स्वर्गीय राजेश्वर यादव, माता स्वर्गीय महेश्वरी देवी आ 14/1/56 के हमर जन्म अछि। हम जे छै से जयनगर हाई स्कूल में प्रधानाध्यापक छलहुँ वएह आ ओहिठाम से रिटायर केने छी। आ ई बगलेमे मकान अछि आ एतै जे छै से साहित्य प्रेमी छी। जी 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 कुछ कुछ लिखबो करै छी, कुछ सुनबो करै छी, कुछ सुनेबो करै छियै, एहिमे बड़ा आनंद अबैया। जी जी बिल्कुल। एहिमे अहाँके ई सुमित सुमन जी जे छथि, जी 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 ओ बाबा लक्ष्मीनाथ गोसाई पर फिल्म बना रहे, लक्ष्मीनाथ गोसाई पर फिल्म बना रहल छथि। हिनको से बड़ा नीक संपर्क अछि, ओहो अबै जाइ छथि आ ओ बड़ा तेजस्वी लड़का छथि। अखन जे छै से आ लगे में सासुरो भऽ गेलनि, विवाहो भऽ गेलनि आ संजोग से जे छै से हिनके गाँव में हमरो बहिन बसै छथिन। अच्छा। ताहि दुआरे संबंध नीके बनल अछि आ हिनका गाँव हम जेबो करै छी आ ओहो हमरा गाँव अबै छथि। तऽ संजोगसँ भाग्यशाली छी हमसब जे हिनकर दर्शन होइत रहैया। रवि जी अपनो जे छै से के दर्शन भेल। बहुत आभार सर। जानकारी लेब अहाँके बारे में और जे अहाँ किताब लिखने छियै, ई केना एलै, उपाय एलै और केना केना लिखने छियै, ई बारे में जानकारी देल जाउ। ई 1995 ईस्वी में बेगूसराय के रिफाइनरी में एकटा कार्यक्रम भेल रहे, सगर राति दीप जरे कार्यक्रम। ओहिठाम हमरा जे छै से ओहिठाम प्रदीप बिहारी रहथि, ओ एकटा पत्र देलथि जे सर अपने जे छै से ओहि कार्यक्रम में एबै। तऽ हम ओतऽ गेलियै तऽ ओहिठाम जे छै से कवि गोष्ठी रहे। अच्छा। आ साथ साथ से दोसर दिन भने सगर राति दीप जरे कार्यक्रम रहे। तऽ ओहिमे एकटा हमर कविता रहे, भ्रष्टाचार के दूर करू भारत माता लेना, की कहियो गे बहिना अपन हाथ सुतारि रहल अछि जतऽ जे जहिना। वाह वाह वाह, बहुत बढ़िया। नेता सभक बात की कहियो, ओहो लोकनि ओहिना केवल अपन पेट भरै छथि कौआ कुकुर जकाँ, देशक हालत के देखैत अछि, पर करोड़ो बैंक विदेशमे जमा, केवल वोटक लेल घुमै छथि सभर घर अंगना, की कहियो गे बहिना अपन हाथ सुतारि रहल अछि जतऽ जे जहिना। और ई जे कविता भेलै सब स्ट्रेंजा पर, ओहिठाम बेगूसरायमे मैथिली के प्रति लोक के बड ध्यान, जे हम रही ओहिठाम शिक्षक तऽ ओतऽ जे छै से हिंदी में बजऽ लगिए तऽ कहै नहि सर अहाँ मैथिली में बजियौ, मैथिली बड़ प्यरगर आ मधुर भाषा छै तऽ अहाँ मैथिलीए में बजियौ। तऽ मैथिली में बजिए तऽ ओहिठाम जे छै से बड़ा प्रभावित होइ गेला। तब कहलथि कि जे अहाँ सगर राति दीप जराय कार्यक्रम में बरौनी रिफाइनरी में एबै परसू कार्यक्रम छै। तऽ ओहिठाम गेलियै, एकटा कथा हमहूँ लिख के लऽ गेलियै, कथा जे छै से बड़ा नीक रहलै। ओहिठाम से हमर प्रेरणा जगलै जे मने साहित्य के प्रति अनुराग तऽ पहिनेओ से छल, लेकिन ओहिके बारे में कुछ कुछ लिखऽ लगलियै तऽ हमर 3 4 टा 5 टा किताब जे छै से प्रकाशित छै, जाहिमे एकटा नवकी पुतोहु छै। अच्छा। ओ एकटा जे छै से सलहिता गुरमैता छै, एकटा खाली घर छै, एकटा जे छै से अहाँके मने नाति दुसलक नाना के से छै, समझौता छै, बाबा नाम केवलम छै। ई सब जे छै से हम एम्हर कऽ के देखा दियौ। ई सब जे छै से हम लिखलियै। ई किताब सब छै, दूटा किताब हमरा लग उपलब्ध छलै एखन, तऽ हम एकरा देखा रहल छी। तऽ देख सकै छियै नवकी पुतोह नारायण यादव, आदरणीय नारायण यादव सर हमरा लग बैठल छथि और हिनका द्वारा लिखित ई किताब छनि सलहिता गुरमेरता कऽ के। इहो किताब इएह लिखने छथि और कहीं ना कहीं हमर सबके जे मैथिली के साहित्य अहूँके नहि बुझल हैत, बहुते लोकके नहि बुझल छै, लेकिन मैथिली के जे साहित्य छै आन भाषा के अपेक्षा बहुत स्ट्रांग साहित्य छै मैथिली के। और कहीं ना कहीं मैथिली में जे छै 2225 पत्रिका मासिक छपै छै, लेकिन अहूँके नहि बुझल हैत, बहुत दर्शक गणके ई सब नहि बुझल रहै छै। लेकिन कहीं ना कहीं हमसब एहन एहन अनमोल हीरा ताकि लै छियै जिनका सबसँ हमरो सबके सीख भेटैया और मैथिल हिनके सबके दम पर बचल छै और हमरा सबके बीच छै। सर, केना की एकर भाव कहल जाउ के जे लिखलियै अपने? ई नवकी पुतोह जे छै जी, एहिमे 16 टा कथा छै जी। तऽ ई कथा सब जे छै से मने जे गाम घरमे घटित घटना छै या अपना मनके जे उपज छै, जे बचपनमे से ओ दादा दादी नाना नानीसँ जे सुनलियै तऽ तकरो जे छै से वर्णन केने छियै एहिमे हम। आ एहिमे डॉक्टर कमलकान्त झा सेहो लिखने छथिन अभिमत। तकर बाद एहिमे 16 टा कथा छै, 16 कथा पर से छै 14 नंबर कोर्ट, भनसिया पुल, चौठचंदक बर्तन, नवकी पुतोह, गोबर बिछनी, सांप्रदायिक सद्भाव, होनी भऽ के रहत, हम कृतघ्न छी, खायब अन्न जेहने अन्न जेहने खायब अन्न तेहने हैत मन, कनियाक जिंदगी, सुखक रहस्य तमघैल में, विद्वानक अहंकार। एहि तरहसँ जे छै से ने ओ नगरी ने ओ ठाम, एतेक कथा ओहिमे छै। एकर बाद सलहिता गुरुमैता जे किताब छै, ओहि सलहिता गुरुमैता में ई 15 अगस्त 1947 ईस्वी के देश आजाद भेल आ ओहिसँ पहिने जे हमर क्रांतिकारी लोकनि सब छलाह, जिनकर मने परिश्रमसँ, मेहनतसँ, हुनकर त्यागसँ, बलिदानसँ ई देश आजाद भेलै, ताहिमे किछु आदमी गुमनाम भऽ गेला। हुनकर जे छै से कतहु से किताबमे कतहु लोक नहि जनै छलै, जिक्र नहि छलै। ताहिमे जे छै से हम खोजैत खोजैत 4 आदमी हमरा भेटल आओर भेटला, लेकिन हुनका बारेमे आओर जानकारी हमरा नहि भेटल। तऽ आ जिनका बारेमे जानकारी भेटल ओ सलहिता, मने ओ सब छलाह राम लखन सलहिता। ओ राम लखन सलहिता एकटा मने क्रांतिकारी के गैंग बना मने छलै ने, ओ हेड छलखिन। ओहिमे छलै जयप्रकाश बाबू, ओहिमे छलै सूर्यनारायण सिंह, ओहिमे छलाह से अहाँके देवनारायण गुरुमैता और उपेंद्र मिश्र आ गुलाबी सोनार, मने एहन एहन क्रांतिकारी लोकनि सब छलाह जे 1942 के जे कार्य भेलै, मने कार्यक्रम भेल रहै जे भारत छोड़ो आंदोलन भेल रहै, ताहिमे जे छै ओ सब बड़ा सक्रिय छलाह आ सक्रिय भऽ कऽ जे छै से ओ मने सरकारी काम काज के डिस्टर्ब करै छलखिन। ओ जे छै सरकारी कार्यालय पर 15 अगस्त के 26 जनवरी के झंडा फहराबऽ के लेल मने अथी रहै छलखिन हेँ। जाहि चलते शहीद चौक पर ओहि दिन 12 जनवरी 12 अगस्त 1942 ईस्वी में से ओहिठाम जे छै से लोग सब गेलै झंडा फहरबै लए, ताहिठाम गोली चललै तऽ ओहिठाम एकटा आदमी के गोली लागि गेलै, ताहि नाम पर ओ शहीद चौक भेलै। अच्छा, हाँ। आ ओतऽ जे छै फुलपरास मे सेहो देवनयन गुरुमैता के भातिज एकटा रहथिन, रामनयन गुरुमैता के बेटा भुवनेश्वर गुरुमैता, ओ भुवनेश्वर गुरुमैता जे छै झंडा जाके फहरेलखिन आ झंडा फहरा के आ ओहिठाम जे छै से दरोगा गोली चलबऽ लगलै। संजोग से गोली हुनका नहि लगलनि, दरोगा के पत्नी जे छै से पैर छानि लेलकै दरोगा के जे ई बच्चा के नहि मारियौ अहाँ, ई जे छै 12-13 वर्ष के बच्चा छै, 7वां 8वां मे पढ़ै छै, ओकर हिम्मत के दाद दियै जे ओ आबि के ओतऽ झंडा फहरेलकै, ओकरा अहाँ नहि मारियौ। नहि मारलकै, लेकिन ओ बिहान भने की केलखिन, ओ सब फेर मने जुटि के थाना मे आगि लगा देलकै। तकर बाद जे छै से भुवनेश्वर गुरुमैता पर मने सूट वारंट भऽ गेलै। भुवनेश्वर गुरमैताके घर छलनि हेँ सुपौल मने जिलाके अन्तर्गत मटियानी गाँव छै, भैंसी गाँव छै ततऽ। तऽ ओतऽ जे छै से पुलिस सब पहुँच गेलै। एहन संजोग भेलै ओहि समयमे रामनयन गुरमैता जे भुवनेश्वर गुरमैताके पिता रहथिन से स्वर्गवासी भऽ गेल रहथिन, तऽ ओ जे छै से हुनको दाह दाह संस्कार भऽ गेल रहै आ ओ जे अस्थि कलश जे छै से चुनि रहल छलखिन हेँ ताहिमे ओ गेल रहथिन। ताबत पुलिस सब जे से पहुँच गेलै आ पुलिस जे पहुँचल है तऽ हिनका खबर भऽ गेलै तऽ ओ ओम्हरेसँ ओम्हरे भागि गेलखिन, सिमरिया जाके ओकरा अथी केलखिन, दफन मने भसान केलखिन। आ ओतऽ जे छै से ओ पुलिस सबके नहि रहल गेलै, ओ की केलकै तऽ घरमे आगि लगा देलकै। भुवनेश्वर गुरमैता घरमे आगि लगा देलकै। संजोगसँ अगस्तके महीना रहै, इन्द्र भगवानके एतेक अत्याचार नहि देखल गेलै, ततेक पानि हुअ लगलै तखने जे ओ वर्षा अथी जे छै घर जलनाइ बन्द भऽ गेलै। ओहिठामसँ ई सब वापस एलै। तऽ एवं प्रकारे ओ गुरमैता जी आ सलहिता देवनयन गुरमैता रण वन भटकि के नेपालमे लोहिया जी आ ई छलाह जेलमे जयप्रकाश बाबू, तिनका जेलके फाटक तोड़ि के ओहिठामसँ हिनका लऽ कऽ चलि एलखिन देवनयन गुरमैता। एकर बाद जे छै से कतेक पुलिसके जे छै से मारि देलखिन नहि ने। दरभंगाके अंदौलीमे जे छै से पुलिसके फायरिंग भेल, पुलिस अत्याचार करैत रहै, तकरा सबटा 10टा पुलिसके जे छै से गोलीसँ उड़ा देलकै। तऽ ई किताब में अपने के वएह वर्णन केने छियै जे जे हमर मिथिला में जे आजादी के लेल जे सलहैता और गुरमैता जे छलथि आजादी में सही आजादी के लेल शहीद भेला, और नारायण सर वएह पर एक किताब लिखने छनि। अगर सर ई अहाँ से केओ किताब खरीदऽ चाहे छै, कोई पढ़ऽ चाहे छै, केना अहाँ से संपर्क कर सकैया? ई एहिमे कि हमरा मोबाइल नंबर से अथी से अथी करतै, हम हुनका भेज देबनि। भेज देबनि। हँ। दाम कते रखने छियै? दाम तऽ एकर 200 छै। जी, 200 किछु खास नहि छै, अपन जगह के लेल और एहि माटी से जुड़ल जे भी बलिदान देलथि, जे भी बलिदानी लोक छनि जे शहीद भेला, हुनका लेल 200 रुपया कि 2000 किछु कम नहि छै। अहाँ एहि किताब के पढ़ू और बेसी से बेसी जानऽ के कोशिश करू जे हमर मिथिला में बहुत रास आजादी के लेल सेहो युवा और एहन एहन महान सेनानी लड़लथि जे जिनका लेल शब्दो कम पड़ैया। और हम नारायण सर छथि, हिनका से और विस्तार से जानकारी लेब और बात करब। चन रही एकटा और लिखने छियै खाली घर, खाली घर और छै किताब। अच्छा। खाली घर एहिके सिवा और कोन कोन छै? हँ, ओहिके सिवा तऽ बतेने छलहुँ ने हम जे नाती दुसलक नाना के, ओहि ईटा कविता छै हमर। अच्छा। जे नाती जे छै आ पोता जे छै से केना नाना के दादा के कहलक एम्हर तऽ कहलक ओम्हर, तऽ ओकर छै नाती दुसलक नाना के ठेठी धोती नाति कहै छै ठेठी धोती लटपट साँची मुठिए के टीक आँखि निच काँची हाथ फराठी कान सजौने गमछी छोट सरखाना के, यौ हमरे ब्योते धोइत बढ़ल अछि चोरो डपटे थाना के नाती दुसलक नाना के। बूढ़ी सिरे गोढ़ा चिपरी आ घर आंगन नित रगरथ पीढ़ी आ नव कनिया धरि काजक बेरे धैलक बाट बहाना के, यौ सासु न जानथि चाह बनावे आ कनिया बाजथि हम बेटी पैघ घराना के नाती दुसलक नाना के नाती दुसलक नाना के। बड़ बूढ़ी बंगट दहेज लेथि नोट उजरा दुब्बर मुड़ बड़ मोट रेडी साइकिल ललका जूता लेता छत्ता पूना के, यौ समधि पधारथि हमही त्यागलहुँ धयलहुँ बाट खुटौना के नाती दुसलक नाना के नाती दुसलक नाना के। तऽ एहि तरहक जे छै से कविता छै। आ एकटा खाली घर किताब सेहो छै। खाली घर मे ई दर्शायल छै, ओहू मे 16-17 टा कथा छै। ओहि खाली घर मे से कोना एकटा पिता के से एकेटा एकलौता बेटा आ से केना ओ ओकर दुनू प्राणी मिलके ओकरा त्रसित केलखिन हेँ, जे त्रसित भेलाके बाद ओ जे छै से आजीज भऽ कऽ दुनू प्राणी फाँसी लगा कऽ मरि गेलखिन हेँ, सदाके लेल घर खाँसी भऽ गेलै। ओ दुखान्त कहानी छै, तऽ ओही नामपर खाली घर नामके कथा किताब छै। तऽ इएह सब मनमे जे आयल किछु लिखैत रहलहुँ, किछु पढ़ैत रहलहुँ। बहुत बहुत धन्यवाद, अपने जानकारी देलहुँ। अहाँके लेल एहने एहने हम जे छै चेहराके हम खोजैत रहै छी। कहीं ने कहीं हमर जे मिथिलामे एहन एहन लेखक छनि, हम कहबे केलहुँ, हमर मिथिलाके जे साहित्य सबसँ मजबूत साहित्य छै आओर हमर मिथिलामे एहन एहन विभूतिके जे छै, कहीं ने कहीं हमसब खोजबीन कऽ अहाँ सबके बीच लाबै छी आओर हुनका लिखल कविता, हुनकर लिखल कहानी, हुनकर लिखल साहित्यसँ जुड़ल चीज अहाँ सबके बीच परोसै छी। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।